एगो डॉक्टर साहब रहथिन, हम हुनका घर पर गेलहुँ। हुनका घरक देवाल पर ने बड़का ऊँचका देवाल पर जे बड़का बोर्ड टाँगल रहै, ताहि पर लिखल रहै, हमरा हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करें। हम गेट पर जाकर हल्ला के लिए, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब के दुनू बेटा बाहर निकललै। बेटाके पुछलियै, बौआ, की नाम छह? तऽ एकटा कहैया ओप्पो, दोसर कहैया वीवो। कहलियै, बाह रे बौआ, तोहर पापा तऽ घरे ने मोबाइलके फैक्ट्री खोलि देलखुन हेँ। कहलकै, हँ से ठीक है। तऽ डॉक्टर साहब निकलला। कहली कि डॉक्टर साहब, की मोबाइलके फैक्ट्री घरे ने खोलने छियै? हँ, से तऽ छै, खोलने छियै। तऽ भौजी कतऽ गेलथि? तऽ भौजीके किया नहिरा। की बात? तऽ सैमसंग आबऽवला छै। बाह रे डॉक्टर साहब। तऽ रातिमे एगो छौड़ा आयल, नुरियाइत एलै। ओ छौड़ा कहै छै, डॉक्टर साहब, मुझे इलाज करवाना है। ओ ओ डॉक्टर साहब तुरंत ओकरा पेटके पकड़लखिन हाथसँ आ कहलखिन, आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है? ओ छौड़ा हमरे जकाँ रहै अगत्ती। ओ छौड़ा कहै छै, हमर इनकमिंग तऽ ठीक अछि, लेकिन आउट गोइंग खराब भऽ गेल अछि। भोरमे गेल रही तऽ कनि मनि भेब्रेशनके से भेब्रेशनके सङ्ग रिंगटोन भेल, लेकिन क्लियर नहि भेल। डॉक्टर साहब कहलखिन, ठीक छै, 3 टा एस एम एस के पुड़िया दै छी, भोर, दुपहरिया, साँझ खायब आ अगर कॉल होअ लागल तऽ एकटा हमरो कॉल कऽ जायब। बुझलियै? मोबाइल एतेक हावी भऽ चुकल छै लोकके आइ काल्हि, एहन एहन हालत से होइ छै। कहू, केहन लागल ई बात? अपने सब कमेंट जरूर करऽ कोशिश करब।